ताके जमिया कारी भ गेली। कहने रहिए पछिया हवा बहै बढ़िया उजर उजर होतै, सब मुरौरी बर्बाद भ गेली। की करिए कुछ न फुराइए। यो भगवान के कोन है, कनिका कल भुरुकवा जका बरे है ओनी से पछिया मारे है झक झैप दी। काकी की बात कथि करै छियै? किचन गेलै कत सब छिट गेलै नै पास होई कत एकरा। हां कह न कन्या की बात? ए कहली कथि कथि? हमरा 2000 रुपया पैसा दे न कनी नोट पूरा जाय के मौसी के बेटी के। कत अगर 2000 हमरा अपनो हाथ पर कहां है? ए पैसा दऽ दिउ न आइ त हम बुझलियै रहै 2000 सिलेंडर आनि लेलकै छाड़ा बुझलियै। अखनी हाथ पर ढौआ अपने नहीं, नहीं त हम कहियो लाथ करै छलियै। भरी वाली काकी ला मांगे पर। हां जाउ न उमरे सब मांगि लू। होय त दऽ दियौ। रहते त दऽ दीती अहाँके। जा त जाइ छियै। माय गई माय के बड हुआ ये। बाप रे बाप पट्टा पहलवान जका लगे है। त रह दियौ न पट्टा पहलवान होय त जे बड हुआ ई कत हुआ है? ओय या ओरी होय हुआ है। हां जाइ छी काकी, लेकिन बॉडी है ना पीपी के। हां जाउ न है बड बड बॉडी है जा। ए देखी न ओय 9 लाख वन। हां खजा चढ़वा कथि रे वो न कला चक्कर जका आबि गेलै हा। हैं कथि भेल से हुआ ई घर लागल है सबके ओकर नजर करा है। केना थूक फेकै के अपन रे सारा धुआ कहि के मना के अपन थूक फेकै लाख दिना कहि देने छियै। वो मौगी अबै हो तंगना नहीं निकल कैला। वो मौगी एक नंबर के डाइन है, हका हकी डाइन है, गाछ पात हकै है। त डाइन है अपना घर में रहते ने त तो कैला बॉडी देखबै छै कपड़ा नहीं है घर में। हैं दे हुआ छल बस नजर लगा देते मंगनी के हौवा है जब भी भीतरी घर चढ़वा कहि के लाख मना क देब। रोड पर देखै छी त रास्ता काटि देता बात नहीं बुझैया। हका हकी डाइन है उ डनिया ही बेट खौ की कहि के कुछो से कुछो लाथे अंगना आबि जाइत। फूलो ए फूलो कत रही ठिकाने नहीं रही, घर अंगना छोड़ के कत घूमे रही पते नहीं रही। ढौआ नहीं रही जखन हम मारे छी तखन कहां रही? कत गेल छलियै अहाँ? कखन एलियै? आधा घंटा हो गेलै अइला हमरा। गेल छली कलकतिया वाली काकी ल। अहाँ के ध्यान रहे ककर कत नौत पूरा के है, ढौआ नहीं है घर में त जाय गेल छली पैसा मांगल। नौत पूरा के है? हां मौसी बेटी के नहीं है एती छका ओ में नहीं नौत पूरा के है। आय अहाँ के त याद नहीं रहे क्या दिन कहलिए कल के नहीं है आप कत से जोगाड़ क के आइन दियो हमरा कहि देली। कते चाही? 2000 रुपया भज। अब 2000 रुपया हम कत से आनी? जाओ न काका और से मांगू न त अहाँ अहाँ के बुते में कुछ नहीं है। काका त खाली लाते रही कर। सब कीड़ा लाग गेल कहै छै पानी पटा दियौ मर्दा के पानिओ ने पटा दे देखै छी पूरा केहन भ गेलै सब। है कन्या है अगुआ तेरा से राइसा के करे न फुटका देल हो जुआ गेल हो। आब होतै कथि है कभी काटा वाला भ गेल हो? नहीं भेलै कीड़ा खा लेने है। बड़ चिकन उजी आयल हो कनका दवाई छिट आइए काकी। हां तखन केकरा गायर पड़ै छलियै एते? कखनी है हम सुनली अंगना में गायर पड़ै छलियै। ये की कहू कते आदमी के जकर नजर गुजर खराब रहे है। हाँ। सुरसुराल घर में चल जाए अधोछिनिया नहीं है फूल ये ओते टोला में नाम ओकर घिनाइल है केहन केहन के खा जाए आ से हमरा घरे 2000 1000 लग घुस जाए। कैला जाय दै छी ओहन के घर में से केना कहै छ ओकरा अपने ने सोचा चाहिए जे नाम घिनाइल है झापल रही उ नहीं सोचता है अपने सबके सोचा पड़तै। हां यार तो हम ऑटो फोन देबै अंगना में गेट लगाइए दे। हमरा घर त नहीं आबै ना हम आबऽ दै छी। की जान गेलियै डनिया ही के दोसर के देखऽ में आँख में कथी भ जाइ। के my गे कते माटी लागल नहीं का आलू में भौजी छिलका लेकिन बड़ बहुते आलू भया। हां आलू ए पाली जे ओस भेल लै। कत जाइ छियै? नहीं जाइ छली घर त देख ले यहाँ के। कहली काल्हि अहाँ बॉल मंगे छली लियौ ने जाउ ने बॉल लऽ के खेलू खेलू। बच्चा छियै हमर बेटे दाखिल छियै ने। भौजी भौजी कहै छियै तऽ हम देवर मानि लै छी लेकिन हमर बेटे दाखिल छियै अहाँके बड़ मानै छियै। लियौ आर सब ठीक है ना? हाँ हाँ लेकिन अहाँ बड़ सुंदर लगै छी। अच्छा जवान भेली तो तो अहाँ बड़ा हीरो लगै छियै। जा जा खेलू जा। होते भौजी हम जाइ छी खेलै ला। होते कत गेल छली? फूलो भौजी लगायल छली। ये मोतार धइ के गायर पर है फूलो के बेटा जाय ओकरे ल सटिया या जिबे ई हो सब लेकिन। My my गई my पेट के लग दुखाए। My गए गए my my गए पेट दुखाय लगले कहि my my गए my गए my my गए my गए my गए गए my गए पेट दुखाय गए my my गए रे कथी भेल रे पेट दुखाय गए पेट कया दुखाय कथी भेल पेट दुखाय गए गरम पानि पी ले गरम पानि पी ले कथी भेल कतऽ गेल छलै ह कथी कहलियै पेट दुखाय गए नेबो अचार खोना ओहिना तो गैस भऽ गेल पेट दुखाय गैस भऽ गेल तऽ कतऽ नौटंकी करै छै मरबो मुँह पर बच्चा के केना कथी भेल काकी देखै छियै एकरा दर्द करै है एना छरपटा हे मार कोन के हल्ला करै छलैया हम छलिया बाड़ी ने गोरा बथै छलिया देखै छियै जोर जोर से चिचिया ये की कहै छी जोर तो चिचियाइत रहै है बौआइत रहै है जइतै नै फूलो घरे गेल छै हैं फूलो घरे पूछो फूल घरे रे रे तो फूल घरे गेल छलिया रे चढ़बा रे चढ़बा लग गेलै हमरा बेटा के उड़ा देलकै हम लोग सब दानिया ही बैठखौ की नजर लगै लगई गए गया की करिए गए हम कथी करिए कथी करिए ओकरा हम कहै छलियै एकरा जे नहि जो गे दैया गे हमरा बेटा के लग उड़ि गेलै रे ओ बॉल के देलकौ गेंद के देलकौ फूलो देलकै गे गे गए गए अही न कर रहा है थु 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 ले जो ले जो जाइला गेलै तहिना फेक देलियै रे बेटा रे बेटा कैलहा है कैलहा है एकरा कैलहा है की करिए कोनो धामिया गुनी नहीं है केना माथा हाथ दिया दिए चल रोड पर चल रोड पर चल रोड पर चल रे बेटा ये पक पकड़ू ना ये पकड़ू ना ये ये कहै छै चढ़बा के नहीं ओना कर ओते कहै छलियै नहीं जो बौआइला एकरा कथी भूत पिशाच लगा देलकै देह पर गए रे बेटा हे धामी के जल्दी से कह ना है कोन धामी ले ल जब ओही बैठ खौ के ले ल जाऊ ना मार से मार दुनु जना है उ गे दैया गे दैया चल चल ओकरा घरे अपना बेटा के लक आहा कहै छलियै चढ़बा के नहीं जो हमरा गाँव ने कोन काल भऽ गेलै गे गे दैया चल चल गे कतऽ गेलै गे ये घरे नहीं छै गे बेट खौ की डनियाही ये डनियाही बेट खौ की गए केना हमरा बेटा के कऽ देले गे गया का पूरा लहर कऽ देलही एकरा ठीक कर एकरा दीदी कथी भेलै काकी कथी भेलै तो ओकरा करनी लगा देली कोन मनुष्य देवा देह पा दो देली गे एकरा ठीक कर भल मनसी काम स नहीं त तोरा नहीं छोड़बो आय काकी कथी सब बोलै छै हम कथी करबै एकरा सतवर्षी बनै छै जो पकड़ के खींच ले डनिया ही कहि के तोहर नजर केहने छै पूरा गांव में लोग जानी है ए काकी सब गोरा कहे अहाँ नहीं कहू हम कहले रे हमरा बेटा के जीव देखा गेले हम नहीं कहबो रे बेटा रे कोन डनिया ही बेट खौकी के पेट ने चल गेले रे महिला बके महिला के बात नहीं बुझै छै केला केहन के महला गए केहन के महिला छै तो जल्दी से ओकरा जादू टोना जे है केले ह से अपन ल ओकरा ले ठीक करियो जल्दी से कुछो नहीं कहने छी हम सासु अहीं कहने छी के कहलकै लाखो मना करै छियै नहीं जो नहीं जो तैयो चलि गेलै रे बेटा कोन धोचनिया के पेट के रे हम देखलियै अहीं के अंगना से जाय तो अहीं कहलियै हां ये कुछो नहीं कहने केना तू रे कुछ कुछ करिया गए हम लोग सब हम दौड़े जा जा हो ओ हमरा बेटा के डनिया ही कह देलकै हो रे दैबा कथी ने केने छी तो तोरा घर से गेलै या तखिन से तू बॉल में कारनी लगा के केना दो देली गे हम लोग सब हो दौड़े जा जा हो अब देखो हमरा बेटा के केना कह डनिया ही बेटा खाऊ की आहा देखियो देखियो बेटा के केना छलैया खेलै छलैया धूपै छलैया याबै जो भरि गौआ के डिग डिग याद छी औ एहन कोइ ने करिए डरिया ही के देख साची कहै छी ए टोला में नाम एकरा मुंह भर के पियाबऽ पड़लो सुनू ना बात हमर बात नहीं बुझै छी एते साल से हम रहै छी हम कुछो कहलियै कोन कोन तो कथो करै छै तो सबके के तो सबके कोइ खेहर लै छी तो तो सबके गाछ के तो हकै छै हका हकी डाइन कहि के हमरा बेटा के ठीक कर तो ही कहने छै तो ही ठीक कर ठीक कर हमर बेटा जिंदा भऽ के ठाढ़ होय। ये कथी सबूत सबूत हमर बेटा पढ़ले है हमरा बेटा के कथी ने कथी the देलकै या खेलाला कारणी घुसिया देलकै पेट ने हां कथी भेलै कथी के लिए बवाल चले घर से हम खाली बोल चलिए खेलला हम कुछ नहीं गए खाली बात जादू टोना नहीं मारै छै ए तोरा कहि दै छियै भलमान से काम हो न दोथिन के डनियाही के घर से अभी तो के जमाना में तू अंधविश्वास में जी रहल छ बुझलै ना कथी अंधविश्वास कुछो भेल होते मन खराब होते हॉस्पिटल लाए के बजाला डाइन अब हॉस्पिटल हमरा बेटा के कुछ कलेप नहीं भेला इहे डनियाही बेट खौ की अपना बेटा के साइड ला साइड ला नहीं तो पुलिस से पकड़वा देबो हम सबे के पुलिस से हां देखबी देखबी डाइन ही कहा दो देखै छी डाइन जोगिन के आरोप लगा के केकरो पे तू इल्जाम लगेबी ना तो मानहानि केस लागि जेतो मानहानि के लगतै त ओकरे त कहै छै से रहतै त अखन त गुह आनि के घोरि के पिया दितियै हम त ओकरा भला से कहलियै हमरा बेटा के ठीक कर ठीक करतै कुछो कहने रहौ त हम ठीक करतौ सबे के कोटा के नहीं छोड़बू हम सबे के नहीं हम केस केलियै आ पुलिस में से दोगैली सबके फोन कहिए तो हमरा त हमरा बेटा के दर्द केना करी हॉस्पिटल आ जो देखै छी झूठो फूसा के नहीं बाजा तोहर कनिया आक्रमण के हाका हाकी डाइन हमरा घर आबि के बेइज्जती कर छी ना बेइज्जती हम कैला करबा तोरे बेद के कनिया हम बेइज्जती ए पीपी रे बेटा रे बेटा तोरा कथि भेल छलो रो रे बेटा की भेलौ पेट दुखाइ छलै पेट दुखाइ हौ हैं हां केला पेट दुखाइ लगलौ उ चूड़ा के लाई खा लेले छली देखलियै देखलियै केला पेट दुखाइ छलिया से ना एतऽ एलियै मने मने ई मंत्र मारि के बेटा के मुंह से सुनलियै तो नहीं विश्वास होइया अहाँ के हम नहीं छी ओना अहाँ सब झूठे के आरोप लगबै छी जे अहाँ छी तेहन हमहूँ छियै ना हमहूँ तऽ मनुष्य छियै ई सबसे बड़का अपराध है बात बुझलू सबे के हम फंसा देब सबे के हमरा पतो नहीं छलै पूरा गांव उड़िए नहीं है डेन है तै चलते शंका भ गेल भूखले पेट में छलै चूड़ा में चूड़ा के लाई बेसी खा लेली तै दुआरे पेट दुखाइ लगलै रे त कह चाही ना बेकार में कनिया के बेइज्जती के लिए पाइनो ने पिए छलियै आप पूरा गांव के आदमी के जमा करके हमारे घर में घुस के हमारे बेइज्जती के लिए ना हमार कनिया के अच्छा ये कोनो बड़का भारी ने गलती कॉल जोड़े छी अहाँ से दुनू गोरा से कनिया तोरा से गोर लगै छी पूरा गौआ ले त गौआ त बुझि गेलै जे कनिया डाइन न है भरि गांव के लोग कहै डाइन है तै दुआरे ओना केना भऽ जेतै से कहू त हमरा ओना कोई डाइन भऽ जेतै एक आदमी के सब एकटा गलतफहमी है गलतफहमी आई हमरा पता भ गेल हम त विश्वास है अहाँ सबके हां आ छले त में छोड़ देलियै बुझली ना नहीं तो मारते मारते हम दोसरा दिन सोच कर दी वो तो ठीक है आदमी घर में घुस के बेइज्जती करना है डाइन है चल चल कनिया चल ये कनिया ते आरो एक नंबर के उहे कहल के या जे ओकरा घर से झगड़ा लगावे में एक नंबर के हमर हम बरसत बरती भाग ले ओकरा सब घर हम तो अपन जान के टोला पड़ोसा जान के चाहे छी अब हमरा की पता की एकरा सबके मन में हां जाइ छी अपना जान के उ सब देखी आरोप लगे फिर डाइन ही बोलू कोनो महिला महिला के केना ना कह सके से कहू त चलू घरे चलू